आइ हम कथी करे ला आयल छी से अहाँ सबके आइ हम देखा रहल छी। देखियो आ आयल छियै हम अहाँके एगो गाछमे दवाइ देबै, से दवाइ अहाँ सबके देखा रहल। देखियो पानि भरि के अनने छियै, पानि भरल छै एहिमे। आ तऽ ई दवाइ भऽ गेलै। एहिमे से सबमे से हम कनि कनि मिलेबै दवाइ। सबमे से एहिमे छै कि नहि, खतम भऽ गेल छै शायद, नहि हेतै एहिमे। एहिमे नहि छै, एहिमे से दै छियै। यहाँ के ई कोन दवाइ छै, गाछ सबमे पड़ै छै अहाँके, करैलामे, झुङ्गनीमे, भिण्डीमे, हर चीजमे दऽ सकै छियै। जे फड़ैवला गाछ छै, सब्जी उब्जी, ताहि सबमे ई थोड़ा सा एहिमे से हम दै छियै। एकरा बंद कऽ दै छियै। आब हम एखन अहाँके देखायब कथीमे देबै से। ओ दवाइ दऽ देलियै, एकरो बंद कऽ दै छियै। आब एकरा कतहु साइडमे राखि देबै, ताबे एखन अथी रहऽ दै छियै। हम दवाइ दऽ के एबै गाछमे, ताहिके बाद कतहु राखि देबै साइडमे। ई आब एकरा बंद करबै। पंप भऽ गेलै, एहिमे पंप लगल छै, बंद भऽ गेल। चलू अहाँ सबके हम देखबै छी कथीमे दवाइ देबै से। एहिसँ हवा भरल जाइ छै, हवा भरि देबै। आब जाइ छी, चलू अहाँ सबके हम देखबै छी कोन गाछमे दवाइ देबै से, कथीके गाछ छै। आबि गेलहुँ हम खेतमे, आबि गेली। तऽ देखियौ कथीके गाछ छै, करैलाके। एहि करैलामे हम दवाइ देबै। देखै छियै कते फूल बतिया धरने छै, एहिमे बहुत सारा फूल बतिया देने छै। दवाइ नहि देबै तऽ एहिमे कीड़ा लागि जेतै पूरा। हँ, ओनाहियो कीड़ा लगल छै। देखियौ कीड़ा सब घुमि रहल छै, बहुत सारा कीड़ा छै एहिमे लगल। कतेक फूल देने छै, दवाइ दऽ देबै तऽ सबटा फड़ऽ लगतै, फड़तै। ताहिमे हम दवाइ देबै। आब देखबै छी अहाँ सबके दवाइ देबै से। मिलल नहि छलै, मिला देलियै। आब एहिपर दऽ देबै सबटा पर दवाइ, जतेक कीड़ा हेतै सब खतम भऽ जेतै। देखियौ रौद छै, रौद ततेक छै जे तुरन्त मरि जेतै कीड़ा, एहिमे एकोटा कीड़ा नहि रहतै। तब जाके एहिमे बतिया हेतै, करैला फड़तै। देखियौ एहिसँ पहिले एहिमे 2-3 बेर दवाइ देलियै, खूब करैला फड़ल हमर। आइ फेर दवाइ दऽ दै छियै तऽ फेर फड़तै खूब। फड़तै तब अहाँ सबके फेर हम वीडियो बना कऽ एहिमे देखा देब कतेक फड़ल छै। अखन दवाइ दऽ रहल छियै से अहाँ सबके देखा रहल छी। देखियौ दवाइ नहि देबै तऽ एहिमे फड़बे नहि करतै, हेबे नहि करतै एकोटा करैला, एकोटा नहि फड़तै। किया तऽ कीड़ा बड़ लागि गेल छै ने। अहाँ देखियौ सगतर दवाइ दऽ देबै। अहाँके भाग हवा चलै छै ने, देह पर आबै छै पूरा। देख सकै छी अहाँ सब कते। देखियौ नहि जे देबै एहिमे सबटा फूल सब छै, एखन बतिया सब देतै, ताहि दुआरे दवाइ धऽ दै छियै। अहाँ सबके केहन लागल ई वीडियो से बतायब। करैला हेतै एहिमे फड़तै तऽ सेहो वीडियो हम बना कऽ अहाँ सबके देखा देब। अखन दवाइ दै छियै सेहो देखा रहल छी। आ ई दवाइ जे छै से अहाँ करैला, भिंडी, झुङ्गनी, घेरा कोनो भी चीजमे दऽ सकै छियै। सब चीजमे दैवला दवाइ छै ई। जैसे अहाँ सबके कीड़ा लगै छै ने गाछ आरमे, नहि फड़ैत रहै छै, ताहिके चलते दवाइ दिअ पड़ै छै। तऽ अहूँ सब देखबै, दऽ सकै छी अहूँ सब। देखियौ हम दऽ देलियै करैलोमे, भिंडियोमे, जे चीजमे दियौ, झुङ्गनी, हर चीजमे पड़ै छै दवाइ। कोनो दिक्कत नहि छै, दऽ सकै छी आरामसँ, जाहिसँ कीड़ा मरि जाय, सबमे कीड़ा नहि रहत। तब जाके अहाँके फड़त बढ़िआँसँ। आ दबाइ नहि देबै तऽ कीड़ा लगल रहत, तऽ कीड़ा एकोटा हुअ नहि देत। झुमनीमे देबै तऽ झुमनी नहि हुअ देत, भिण्डीमे देबै तऽ भिण्डी नहि हुअ देत, कोनो चीज नहि हुअ देत। तऽ ताहि दुआरे दबाइ देनाइ जरूरी छै। चलू वीडियो केहन लागल से अहाँ सब हमरा बतायब कमेंटमे, आओर फेर दोसर वीडियो बनाके देखायब अहाँ सबके। आब खतम भऽ गेल हमर दबाइ, देखियौ।